धूसर वीरान अंतहीन प्रांतर, पतिता भूमि, परती जमीन, वंध्या धरती, धरती नहीं धरती के लहास। 3 साल बाद जा रहा हूँ इंडिया। गांव के तो 25 साल हो गए सर। कनाडा में सब कुछ होइ छै माँ, लेकिन ई खेत खलिहान पोखरि सब तरफ मंदिर कहाँ? तोहर दादाजी के मखानक कारोबार बहुत पैघ छलनि। मैथिली जी कला के क्षेत्र में बड़ नीक काज कर रहल छथि। हम तो पटना जाय से पहिने ही सोच लेने रहूं जे वापस एते ही आबि कऽ काज करबै। एतऽ रहि कऽ के अपन भविष्य खराब करे के चाहे छै? हमरा मिथिला मखाना प्राइवेट लिमिटेड फेर से खोलऽ के छै। मिलकर करऽ पड़तै, लागऽ पड़तै, भिड़ऽ पड़तै, सबके मिलकर माटि कोरऽ पड़तै। माटि कोड़ो रे बौआ, माटि कोड़ो रे, अपना कोड़ती से धीरे धीरे माटि। दरभंगा, मधुबनी, सहरसा से लऽ कऽ बेगूसराय तक के बाजार भाव यह तय करै छै। हमरा लायक अहाँके कोनो सेवा है, हम एकदम उपस्थित रहब, ऑलवेज अवेलेबल। अहाँके ई तऽ भ्रम नहि ने ये कि अहाँके नाम क्रांति छियै, क्रांति तऽ अहाँ क्रांतिकारी भए गेलियै। अहूँके कनि भ्रम तऽ नहि ने कि अहाँके नाम ब्रह्मा सिंह अइ तऽ अहाँ ब्रह्मा भऽ जायब? ई काम तोहर खानदान के बर्बाद कऽ देलकौ। ई बंद कर ई सब आ तू चलि जो कनाडा। कोनो हालत में उसको पोखर से मखान हम नहीं निकाल। हमरा बहुत घबराहट भऽ रहल है क्रांति। ब्रह्मा सिंह गुंडा है, कुछो कऽ सकै। गुंडागर्दी एखन शुरू कहाँ भेलै? लड़ाई होते तऽ आर पार के होते अब। लाश खसते अच्छा बुझलियै रे, गाड़ी निकालब। मिथिला के विकास मिथिले के आदमी कऽ सकैया। सुनीता मिश्रा समस्त मैथिलानी के आग्रह करै छी कि 2 तारीख के मिथिला मखान फिल्म जरूर देखऽ आबी, जाहिसँ हमर सबके उत्साह बढ़त। समस्त मिथिलावासी मैथिल, मैथिली के प्रति अनुराग आ अनुग्रह रखनिहार समस्त बंधु बांधव के मिथिलेश कुमार मिश्र दिस सँ नमन, वंदन आ अभिनंदन। आइ अपार प्रसन्नताक विषय अछि जे राष्ट्रीय पुरस्कार सँ सम्मानित फिल्म मिथिला मखाना 2 अक्टूबर के www.bjod.in पर रिलीज होमय जा रहल अछि। ई एकटा सुखद संजोग अछि जे रियल लाइफ के पति पत्नी ओहि फिल्म में रियल लाइफ में सेहो पति पत्नी के रूप में छथि। ई दुर्लभ संजोग अछि। फिल्म निश्चित रूप से बहुत सुंदर बनल अछि। अपने सब गोटा से आग्रह, समस्त बंधु बांधव के अपना दिस से हकार दऽ दियनि जे ओ फिल्म जरूर देखथि। बहुत बहुत धन्यवाद।